हम मरि जेबै तऽ अहाँ की करबै? गै जनकपुर वाली गै, तू मरि जेबी तऽ हम पागल भए जेबो गै। रोड पर पानी बिछबो, ओहिमे खेबो। आइए साचो अहाँ एना करबै? साचो नहि गै, गै तोरा बड़ प्यार करी छौ गै जनकपुर वाली। अहाँ मरि जेबै तऽ हम की करबै मालूम? हाँ चलि लिअ दोसर दिन मैं। कह ना, कहलियो की हमरा पॉकेट खर्चा दे देते 1-200 टका। अच्छा, ओहिमे पैसा कौड़ी बने में, हीरो बने में, गुंडा बने में खर्चा नहीं ने हेता? खर्चा है तो कनी मनी, लेकिन कम्बल लगबो में। हाँ। 1 बीघा खेत एके बेर लेबो, ट्रैक्टर लेबो आ जीप कार आरू लेबो। जीत कार की जेसीबी है? और जेसीबी आरू। अरे हम पैसा दै छो। अरे बेटा छे, जाइ छे बने ला तो कुछ ना कुछ हीरो बने कि गुंडा बने, बनिए के एते। हीरो बनबे लगै छै ने हीरो जकाँ यौ। लेकिन रामलाल, गुंडा नहीं बनिया, हीरो बनिया, हीरो। मैं हमरा लेकिन गुंडा बने में नीक लागै छै। मुंह कान शुरू में फोड़े में नहीं लोग के नीक लागै छै, लास्ट में ने मारि खेबै। अच्छा, तोहर जाई में पास करी, फिर कुछो सीख के भी ना हाले जो पकुट खर्चा देलियो। देखियो माय के ममता देखियो। ये ई लिया। पेड़ा रास्ता चाय पिया, पान खैया, नाश्ता आई में- खैया, तब न सकबी लड़े अब में। या चुप ना हाँ, करो, खाली एक- खर्चा होते हैं। आई में मरुआ के रोटी हाँ आ हे तीसी के चटनी। एते बट खर्चा खा ले। मड़ुआ के रोटी खेसारी के दाल। आ टूट गेलै रोटी, छिलै के गेलै दाल। दिया दियो गिरतनी नून मरचा। दियौ दियौ अरे लिया। गिरतनी नून मिर्चा। सुनू ना। हाँ, ये ई लिए ना, ई बेगो। आब अहाँ जाउ, ई बेग है छोड़, मोग यहाँ बेग दै छी। हमरा कहूँ जे मिल गेलै तऽ हमहूँ अबै ने। तोरा लागी हमरा पहिने हेतै तब ने। तोरा मोटकी छी, छाँटि ने दूध। आ सुनू ने, अहाँ जे छै ये सुनू ना, भोजपुरी फिल्म सब में मोटाइले मोटाइल गेलै, पातर छितर छली। देखै छली जनकपुर ओए, वाली कते पातर। तऽ ई भोजपुरी आ कनी भैंस के दूध खा के मोटा गेलै तऽ की भेल? कोई के तऽ मोटा गेलै। भैंसो के दूध कनिए ने खेने- मोटाइल छै। ये एते तऽ होय के चाही है कि ना? ए, घर में झाड़ू ए, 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 गमछी वाला एना एना कथी लए करै छी? देउर है, देउर, देउर। अपना नहि छै बहरिया? देउर है। दियर है तऽ एना एना करते ये। भौजी के कहे नीक लगे ना। ये एते निमन निमन देउर से अभी आ तब केना करै छी अहाँ मुंह के झाड़ू? जाओ, हाँ, जाओ। जाओ। हाँ, जाओ। बाय बाय। बाय। आ हमरा लागी ना आयत रोल तऽ कहब। हेतै तोरा लागी। हमरा विचार से नहि बेसी, नहि बेसी तऽ माय के रोल पक्के हेतौ। बाजार घर। नहि नहि नहि, हाँ, दीदी। माय जी खा लगै छियै ये। अरे बाप, हमरा हमरा तऽ लगै छै आलिया भट्ट जकाँ। सचो? अब डायरेक्टर ले जेबही तब ना। लिए जाओ, हमें सोर्स ये लगबै। से तऽ हमरा ना डायरेक्टर कोईटा हमरा भेटल रहे। हम गेल रहियै एक बेर हाँसू लेके घास काटे ला पछबरिया खेत में, तऽ ओहि एगो डायरेक्टर आ गेलै, कहै छलै अथी कथी तऽ कहलकै। डायरेक्टर घास काटे ले जेतै? हम काटै छलै, डायरेक्टर आयल छलै लोकेशन देखेला। आ तऽ तोरा घास काटनी के रोल दे दोगे। नहीं, उ कहलकै हीरोइन में आप परफेक्ट है। परफेक्ट कहलको? हाँ। अच्छा, हमरा पहिने जाय जे तब तोरा लज बोले। हेतै। आ घरे वाला कमिटी तऽ घर वाली बैठ के खाओ ना, हेतै? ठीक है। हेतै, ले जाओ, by. Bye bye. Good bye, good bye. बुढ़िया के बाय बाय कर। ना ले जो। हाँ, कौन जबो? जो। अना सुन ना जी, हाँ तो ध्यान दिहे, बढ़िया से सीखियो। कहाँ माय के सीख गोर लेली लगलू ने। तो बुझी जे सौंसे ले गाम से लगबै धानी भए जेबै हम। ले गोर मैं लगै छी। बढ़िया से खूब निकल ले मैं गोर लगै छी। हमर बेटा हीरो बन के कि गुंडा बन के एबे करत। हमरा नहीं तऽ लागल हमरा गोर। गोर लग, ओकरा के लग गोर लगै हम चलू। गोर लागब। नीके रह, सुखे सुखे रह। ए दिल्ली जो। ले जा। पापा से हमरा आशीर्वाद जाइ लऽ ले। छौ। ओ काका का हम जाइ छी हीरो बनेला। आय। हमर ससुरो के हीरोए बनबै देखो। ए दिल्ली जाइ छियै, बढ़िया से जैथिन। जेते जा। बाय बाय। बाप रे, को आँख में आँख जे मिलबै में लगत रहै छै। ये हाँ, एक बेर मिल लिए इनियो। हेलो गो बाबू गो गो दौड़ै छै तऽ मार जेना लगै छलियै छै नहि तऽ कुछो कहबे नहि केलियै। दौड़ै छै तऽ जेना लगैत रहै छै घरे लेबी माँ है। कहा जाइ छै कि खुशी से कहै छै खुशी से। जाय तो काल ए, में देख ले, हमर जा। दिल तोड़ै छियै ये। जा जा जा। ये हमरा तऽ टेंशन होइया। है टेंशन नहि करी ने। कहलिया हम मरि जेबै तऽ अहाँ की करबै? गै जनकपुर वाली गै तू मरि जेबी तऽ हम पागल भए जेबो गै। रोड पर पानी बिछबो ओहिमे खेबो। आइए साचो यहाँ एना करबै? साचो नहि गै, वो तोरा पर प्यार करी छै गै जनकपुर वाली। अहाँ मरि जेबै तऽ हम की करबै मालूम है? चलि लिअ दोसर दिन। नहीं नहीं। हाँ तऽ कथी? हम अपना छोटकी बहिन लग चलि जेबै। हेतै लिअ। यहाँ की करबै सच कहू ने? हम अहाँके छोटकी बहिन लागे चलि जाइ छी। हम चलि जेबै तो कथी करबै हमरा छोटकी बहिन लग? हेतै लिअ जाओ। आने जेबै ना? जाइ छियै। हाँ जाओ। एहिठिना ट्रेन स्टेशन कोनो छै गो? एहिठिना तोरा दरभंगा में छै हमर इंटरव्यू। हमर घर वाला हीरो बन के आयत ना हाँ। अहूँ सबके मिठाई देब। हेतै। नहीं है। आ टेंशन नहीं ले जाओ। Bye bye. Bye. I love you. I love you too. आब नहीं करब थू। नहीं नहीं करबै जाओ ना। बाय बाय। हे आ कोनो टेंशन हैत ने? एनी एकरा सबसे बतिया लेबै। हाँ हेतै हेतै। बाय बाय। जा गो बाबू गो। हंसैत रहै छै तऽ जेना लगैत रहै छै खीरा के बिया। हे भगवान हमरा हीरो में भए जिया। हे प्रभु हे सरस्वती माता। 97 0 सुइत के। हेलो। 97 0 सुइत के। उ की है जे गो बाप? नंबर छै सर हमर पर्सनल नंबर। अच्छा अच्छा अच्छा। हाँ लिखलिए 97 0 सुइत के। उ सुइत के केना लिखता है? आइ लिखू ना, आइ मास्टर साहब छियै ना। 97 0 एगो बाप। 97 0 सुइत के, 98 0 सुइत के, 99 0 चुम्मा ले के। ओ बाप केहन केहन विद्यार्थी भेज देला हे भगवान। जा पढ़ू। ए सर जी एगो चुम्मा दे दियो ना। एगो बाप तू जो ना। Okay bye bye darling. झोरा में की लए के गेल छियै? एहिमे हमर कनिया मड़ुआ रोटी आ कांकोड़ के चटनी देने छै सर। एहिमे? जी। ओकरा राखू ओतऽ। इंटरव्यू दै लए लागिए तऽ नाश्ता खाय लेल होटल छियै। गरीब घर के छियै हजूर, होटल में पैसा तैसा नहीं जुमते ते खातिर हमर कनिया दे देने छै। चलू अहाँ एलियै इंटरव्यू दै लए, नाम की छी? हमर नाम छियै हजूर रामलाल। चलू अहाँ कथी बनेले एलियै? हमर देखियौ सर एक लाइने से कहै छी। कहियौ। हम अहाँके गायको बनि सकै छी, हीरो बनि सकै छी, गुंडो बनि सकै छी, आ गुंडा के मुंह कान फोड़े वाला सेहो बनि सकै छी, डायरेक्टरो बनि सकै छी। हमरा खाली स्कूलिंग के मात्रे कमी छै हजूर, कला भगवान सब चीज देने छै। वाह वाह वाह। जे भी अखन तक एलै या तऽ हीरो बनेला, गायक बनेला, अहाँ तऽ सर्वगुण से निपुण आदमी बुझाइ छै यौ। हाँ सब चीज। हमर माय कहलकै हीरो नहि हेतौ तऽ गुंडा बनिए के अइह। बढ़िया। हमरा गाम में जे हमरा माय के बहुते लोग सतबै छै, इनकेस अगर गुंडा बनि देलिए अहाँ बना देलिए, दिन में 5 टा के मुंह कान फोड़बै। चलू सबसे पहिने आके गीत गावल होइए ना? हाँ होइ छै। एगो गीत सुनाउ। कोन गीत? जे आके अच्छा है, भक्ति गीत है, भक्ति सुना दिया। एतना भक्ति गीत नहीं है हमरा हजूर। हिंदी गीत।